हमसभ अखन ऐतिहासिक मन्दिर जानकी मन्दिर लगमे उपस्थित भऽ चुकल छी। अखन कोनो एहन प्रयोजन नहि अछि जे ओ चीजके हम विश्लेषण करू, लेकिन अखन एकदम गर्मी जे छै से बढ़ि चुकल अछि। एतेक गर्मी तापक्रम भऽ चुकल छै जे जनकपुर धाम 8-9 बजेके बादमे पूरे सुनसान देखऽमे अबैत रहैत अछि, किएक तऽ जे एतेक गर्मी एतेक तापक्रम अखन बढ़ि चुकल अछि। किछु जेना लगैत रहैत अछि जे हवा जखन चलै छै तऽ बुझाइत रहै छै कि एकटा गरम हवा जेना गरम चीज किछु तऽ हमरा बॉडीमे टच तऽ नहि कऽ देलक, तेहन प्रकारके जे छै से बुझाइत रहै छै। अखन हमसभ जानकी मन्दिरमे एलहुँ हेँ एहि दुआरे जे साँझके समयमे सभगोटाके इच्छा होइत रहै छै कि घूमऽ जाइ, अथवा साँझक अवस्था केहन छै अखन गर्मीमे। तऽ अखन हमसभ जे जानकी मन्दिरके प्राङ्गणमे आबि चुकल छी आ एहिठाम देख रहल छी जे एतेक गर्मीके बावजूद भी ओना तऽ एहिठाम किछु बैसबाक लेल नहि छै जे श्रद्धालु भक्तजन सबके लेल बाहरमे जेना विभिन्न ठाममे देखैत रहै छी, कतहु कुर्सी रहै छै तऽ कतहु बेंच सब बनाओल गेल रहै छै, लेकिन एहन खास जे छै से प्रबन्ध जानकी मन्दिरके प्राङ्गण सबमे नहि अछि। लेकिन तत्पश्चात जे छै से एहिठाम जे किछु एहिठामके स्थानीय सब या जे श्रद्धालु भक्तजन सब अबै छथिन जानकी जीके दर्शन करबाक लेल, दैनिक अबै छथिन, तऽ ओसब दर्शन करै छथिन। आओर किछु काल समय जे छै से एखन साँझुक पहर, ओना तऽ पूरे कही तऽ 6 बजे तक एकदम गर्मी रहैत अछि, लेकिन 6 बजे जहिना सूर्य अस्त होइत अछि तऽ ओहि प्रकारसँ किछु जे छै से कनिक चेंज भऽ जाइ छै मौसममे। अखन ठण्डा हवा चलैत अछि आ हमसभ अखन खास कऽ कऽ जे गर्मीके मौसममे एहि जानकी मन्दिर प्राङ्गणमे कतेक भीड़ भाड़ रहैत अछि आ कतेक अखन ई जे गर्मीके प्रकोप कतेक जे छै से अखन बढ़ल छै, ओहिसँ की दिक्कत हिनका सभके भऽ रहल छै, तऽ हमसभ ओना खास कऽ कऽ जे छै से ई अनौपचारिक रूपमे हमसभ एहिठाम उपस्थित भेलहुँ हेँ जे हमसभ किछु खास कऽ कऽ एहिठाम एक दू आदमीसँ बातचीत करयके सेहो प्रयास करब। अपने सभके गर्मीके समयमे देखल जाय तऽ ओना जाड़ रहै छै तऽ सभगोटा साँझ पड़िते घरमे चलि जाइ छै, लेकिन जँ गर्मीमे एकटा चीज की रोचक भऽ जाइ छै कि जँ गर्मी अबै छै तऽ आदमीसभ एकदम घरसँ अपना निकलऽ लगै छै, आ जाहिठाम ठण्डापन रहल, जाहिठाम गाछी वृक्षी रहै छै, तऽ ओहिठाम जा कऽ आदमीसभ जे छै से बैसि जाइ छै। तऽ ताहि प्रकार अखन जानकी मन्दिर देख रहल छी, भरि भराव अछि। जिनका जाहिठाम ठाँव भेटल छै ओहिठाम जे छै से अपना बच्चा सबके लऽ कऽ घूमऽके लेल आबि जाइ छथिन लग पासके जे स्थानीय सब छथिन से सब। आ अपना सबके खास कऽ बात करी तऽ एहिठाम तेहन किछु छेबो नहि करै जे आदमी दोसर ठाम जाकऽ बैसतै। 12 बीघामे देखी तऽ ओतेक सर सफाइ मेंटेनेंस नहि भेल छै। जानकी मन्दिरके प्राङ्गणमे एकटा जानकी जीके दर्शनो भऽ जायत आ ओहि अनुसारसँ एहिठाम किछु ठण्डापन रहै छै। साँझके दृश्य एकदम देखहोमे नीक लगैत रहैत अछि। मड़बा छै एहिठाम पासमे तऽ ओहूमे आदमी सब चलि जाइ छै। तऽ ओहि प्रकारसँ एहिठामके हमसब खास कऽ कऽ एखन जे गर्मीके समयमे कतेक एखन प्रभाव पड़लैए, ई दोसरे हफ्तामे जखन बैसाखके एतेक गर्मी भऽ चुकल छै, एकदम लू टाइप आदमी सबके लू लागि रहल छै। आओर ओतबे नहि, जे ई गरम हवाके कारणसँ बहुत रास प्रभाव भी पड़ि सकै छै स्वास्थ्य अवस्थामे। तऽ हमसब एखन साँझुक दृश्य देखाबऽके लेल जानकी मन्दिरमे एलहुँ जे गर्मीमे कतेक चहल पहल, जे आदमी कहै छै दूरा दरवाजापर गर्मीमे बहुत आदमी सब जे बैसऽ लगै छै, ताहि प्रकार एखन जानकी मन्दिरमे देखल जाइ तऽ एखन सबगोटा आबि आबि कऽ एखन बैसल छथिन गर्मी मे एखन ठण्डा हवा खेबाक लेल। तहिना हमरा सबके बीचमे एक आदमी जुड़ि गेल छथि। की नाम भेलै अपनेके? हमर नाम भेलै गोविन्द लाल कर्ण। गोविन्द जी, अखन जे देख रहल छी जानकी मन्दिरके प्राङ्गणमे अपने सब अखन बैसल छियै, अखन देख रहल छी गरम हवा जे छै से बहुत रास अखन चलि रहल छै, केहन समस्या बुझाइ छै? आब देखियौ जे जनकपुरके लेल एकटा धरोहर छै ई जानकी मन्दिर, आ ई एहिमे अहाँके कतहु अस्त व्यस्त छै नहि, एकटा कोनो गार्डेन छै नहि, एकटा बैसयवला कोनो व्यवस्था छै, कोनो बेंच छै, किछु नहि छै अहाँके। एहि तापमे आबि कऽ देखियौ एहिठाम आम जनता सब जे दर्शनार्थी सब छै से नीचाँमे बैस कऽ कहुना आराम कऽ रहल छै। एकटा होइतै एकटा टेबुल कुर्सी रहितै, किछु रहितै, एतेक वृद्ध वृद्धा सब छै एहिठाम आबि कऽ किछु बैस कऽ आराम करितै अहाँके, से एहिठाम किछुके व्यवस्था नहि छै अहाँके मन्दिर प्राङ्गणमे। आ देखे रहल छियै सब अस्त व्यस्त, कतहु केओ ठाढ़ छै, कतहु केओ ठाढ़ छै अहाँके। तैयो लेकिन अपने सब नीचाँमे अपन बैस कऽ आराम करब। एहिठाम हमरा सबके मेन स्थले इएह छै अपनेके। आब ओहूमे हमसब रिटायर कर्मचारी छी, हमसब जायब तऽ जायब कतऽ? हमरा सबके मेन जगहे इएह छै। एहिठाम आबि कऽ 10टा साथी सब कोनो चीज बातके शेयर केली, अपना आदान प्रदान केली अपनेके। आ एहिठाम कोनो जगहे नहि छै ओहन, तऽ कोनो गार्डन रहितै, किछु बढ़िआँ रहितै, तऽ ओहिठाम जाकऽ किछु एकटा मनोरम सेहो होइतै, दृश्य सेहो होइतै। ई अखन जे तापक्रम अतेक बढ़ि चुकल छै, गरम हवा आबि रहल छै, किया एतेक क्लाइमेट चेंज होबाके रीजन अपनेके जानकारी छै? किया एतेक भऽ चुकलै? आब देखते छियै, ओहिमे हरियाली किछु नहि छै अपनेके, वन पैदावार सब खतम भेलै, सब अथी खतम भऽ रहल छै, तऽ वर्षा हेतै कतऽसँ? एहि लऽ कऽ लू जकाँ हवा चलि रहल छै। आदमी आब की करतै? बर्दाश्त तऽ करहे टा पड़तै, छै कि नहि? आब जेहन देश तेहन भेष करऽ पड़तै आइ। बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमसभ जाहिठाम एखन ई गर्मीके समयमे जे पर्यटक सब बाहरसँ घुमय आयल छथिन जानकी मन्दिर के दर्शन करबाक लेल, हुनका सबसँ सेहो हमसभ बातचीत करब। क्या नाम है आपका? मेरा नाम है सुमन डाका। कहाँ से आए हुए आप? राजस्थान में चूरू जिले से, सालासर जो बालाजी का मंदिर है वहाँ से। कब आए आप? कल आए थे। कहाँ कहाँ घूमे आप? अभी जनकपुर देखा है, अब आगे देखते हैं कहाँ कहाँ घूमते हैं। अयोध्या है, प्रयागराज है। हाँ, जगह पर आप घूमेंगे? हाँ, जरूर। गर्मी यहाँ पर राजस्थान में ज़्यादा है कि यहाँ पर ज़्यादा है? नहीं, गर्मी राजस्थान में ज़्यादा है और उमस यहाँ हो रही है। हाँ, और राजस्थान में वैसे गर्मी तो है ही। गर्मी के समय में घूमने जब आप आए हुए हैं यहाँ पर तो कितना दिक्कत महसूस कर रहे हैं? क्योंकि नहीं, दिक्कत तो वैसे कुछ नहीं है। हमारे राजस्थान में तो खूब गर्मी है, तो वैसे तो हम सहनशील बन गए। जनकपुर की गर्मी उतना ज़्यादा नहीं है। हाँ, नहीं है, कुल मिला के यही बात है। कैसा लगा आपको यहाँ पर क्या? बहुत अच्छा लगा, और मैं भी एक गवर्नमेंट टीचर हूँ, तो 7 दिन की छुट्टी लेके आई हूँ यहाँ। अच्छा, टीचर है आप। कहाँ कहाँ घूमे आप जनकपुर में? जनकपुर में अभी ये मंदिर ही आए हैं, आप देखेंगे। कहाँ कहाँ घूमे? अब देखते हैं, आप बताओ हमें कौन सी जगह अच्छी है। क्या अच्छा लगा यहाँ पर आपका? हाँ, जरूर अच्छा लगा। गर्मी अभी यहाँ से ज़्यादा आपके वहाँ पर है, तो इसलिए यहाँ का गर्मी आपके लिए कोई मायने नहीं रहे? कोई मायने नहीं रखती, हमारे से ज़्यादा टेम्परेचर रहता है। बहुत बहुत धन्यवाद। आपको भी बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमसब एहिठामके दृश्य अपने सबके देखेलहुँ जे गर्मीके समयमे आ कहै छै जे जतऽ मन्दिर रहए ओहिठामके तऽ धरतीये जखन ई जनकपुर छै, ई सीताके जनकपुर छै, आ जानकी मन्दिरमे आदमी सब अपन नीचोमे ओहुना बैस जाइ छथिन, लेकिन किछु एहिठाम एहन प्रबन्ध होबाक चाही जे पार्क सार्क होबऽके चाही। एहिपर सम्बन्धित निकाय सरकार सबके ध्यान जेबाक चाही, हुनका सबके बजट लेबाक चाही आ एहिठाम किछु एहन फन पार्क सब बनबाक चाही। पार्क सब रहितै अखर तऽ आदमी सब ओहिठाम जैतै, बैसतै उठतै गर्मीके समयमे। आ मात्र ई नहि कही कि हमरा सबके जनकपुर धाममे मात्रे ई गर्मी छै, जे अखन हमसब राजस्थानसँ जे बाहरसँ आयल छलखिन पर्यटक, हुनकासँ बातचीत केलहुँ, महिलासँ कहै छथिन जे हमरा सबके राजस्थानमे एते गर्मी छै। आ ओना सब गोटाके जानकारी छै, राजस्थानमे सबसँ विशेष गर्मी छै, ओहिठाम पानिके सेहो समस्या सब रहै छै। ओहि अनुसारसँ अपना सबके ठीक छै जे हमसब ई सब बुझि चुकल छी, हमसब कतेक भोगि चुकल छी, तऽ हमरा एहिठामके गर्मीके किछु प्रभाव नहि पड़ि रहल यऽ। तहिना हमसब दोसर आदमीसँ बातचीत केलहुँ हेँ, हुनकासँ एकटा गुनासो छनि जे एहिठाम किछु बैसऽवला व्यवस्था रहितै तऽ हमसब बैसतहुँ। आ गर्मी स्वाभाविक छै जे बहुत जादा गर्मी छै अखन। गर्मीके समयमे सबके घरमे ए सी नहि रहै छै, पंखा सब काज नहि करै छै, तऽ बहुत जादा एहन गर्मी छै। तऽ हमसब खास कऽ कऽ अखन गर्मीके समयमे कतेक चहल पहल रहैत अछि बाहरमे जानकी मन्दिरमे, तऽ ओसब देखाबऽके प्रयास केलहुँ। नमस्कार, फेरसँ हमसब दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित हेबे टा करब। अखनके लेल विदा लेब, नमस्कार।